नहि है। हमरा देखै छै ये हम ताहि पर नहि बुझी चरे जवान छी। देखी नाती पोता सब ढेरी लागल है बगल बगल। हाँ देखिए अखनी के समय साल केहन है दीदी, जते गोरा में अखनी वो रिश्ता पक्का बढ़िया नहीं हुई है। 4 दिन जे रहे है ना तो पट दबर भागल ओइया से ओइया ओइया से ओइया। लेकिन पहले के जमाना रहे जे हमरा सबके जे बियाह दान भेल रहे जहिया तहिया हमर बाप मतार नहीं ना टका में बियाह दान है तो लाठी लए के नापि ले बेटी के आ चलि जाय लड़का के ताक आ लड़का के जे तकै तऽ वएह लाठी से एको गिरह जे बढ़ल रहै छलै तऽ बियाह भए जाइ छलै। लड़का लड़की के भेंट नहि होइ छलैया आ से रिश्ता एहन मजबूत होइ छलैया जे यदि कोनो कारण ककरो घरवला जे मरि जाइ छलै तऽ दोसर बियाह नहि, सोमाते जिंदगी कटै छलै। आ अखनी के समय बड़ खराब है छै, कोई नहीं बिगाड़ने है, मात्र हमारे यहाँ का समाज बिगाड़ने है, अपने खुद अपन घर बिगाड़ने छै। देखै छियै लोनबाहरी के बेटा कते कपर करबो छै। बौआ रौ बेसी नहि कुकियो बुझलाई। हाँ अखनी से है स्थिति भऽ गेल। हम कहै छी एके गो बिगड़ै है कतऽसँ। हमरा यहाँ के नेपाल सरकार कथी केने है, टिकटॉक ऐप देने है। कैला जे हमार अहाँ के जे हुनर है, जे गुण है, से गुण में पकसैयौ ना। लोक देखते ना कहते फल्ला गाँव के आदमी एतेक निमन डांस करे है या एते निमन गीत गवे या ई बुना के ई ढकिया बीना के अबै है, ओ सब दियौ ना। आ की भऽ गेलै वायरल होबा के चलते इहो लाज बिसरि जाइ जाइ छी जे ससुर देखैत होत कि भैंसुर देखैत होत कि हमर बाबू तऽ नहि देखैत। केना बिसरि जाइ छियै यहाँ सब गे दीदी सब गे गोर लागि कऽ कहै छी। तो कनिका काल के वायरल होबा के चक्कर में अंग प्रदर्शन करै छी ई टिकटॉक में। काल्हि भेने जाय तऽ वायरल भऽ जेबै आ काल्हि भेने तोहर धिया पुता सिखतौ कथी, वएह सिखतै ना। हमर माय भेलै देह देखा कऽ वायरल तऽ हमहूँ कपड़ो नहि पहिनै छी ओहिना वायरल भऽ जाय। वही सब तऽ गाँव बिगड़ै है। कहै है गाँव दू होइ है लेकिन आदमी एके होइ है। हमरा गाँव में देखै छियै लड़की सबके जखने पढ़बा लिखबा ला जनकपुर पठैला तऽ पट दबर दोसरे चिड़िया में लागि गेल, पढ़ाई लिखाई छोड़ि कऽ ओकरा संगे भागि गेल तऽ ओकरा संगे भागि गेल। हाँ तहिना तऽ यहू गाँव में होते होते कहला तऽ आदमी एके है। तऽ हम कहै छियै ओहि बेटी सबके गे बौआ सब गे बाप मतार मतार 9 महीना पेट में राखि कऽ कष्ट भोगल कौ आ बाप जिंदगी भरि तक कमा कमा कऽ पोसल कौ पालल, तकर प्यार तकर दुख सब चीज बिसरि जाइ छै। आ एक रति आवारा छौड़ा जे मोबाइल में कहि दियौ हाय स्वीट हर्ट, या के रति जे हाय स्वीट हर्ट कहि दै है तऽ सब मतार बाप के बिसरि गेलक फरार। ओहन गलती तो सब नहीं करे जाइ जी कोई गोरा। यदि बेटी छै तऽ तोरा सबके कहै छियौ आ जते बेटा सब छै सबके कहै छियौ, बाप मतार पोसने है ओकरो अरमान है। एना ना आइ यदि भागि जेबै ना तऽ अहाँके जिंदगी भरि तक बाबू मतार के मुड़ी उठा कऽ चलऽ के या नहीं होते हिम्मत। तऽ ओहि बेटी सबके ओहि बेटा सबके दसो अंगुरी जोड़ि कऽ आइ रामपुरा बाजार पर आयल छी। लक्ष्मी पूजा समिति हमरा सब बजैने है, हुनका बहुते बहुते धन्यवाद जे एहिठाम आबऽ पैली। आइ अहाँ सबके कल जोड़ि कऽ आग्रह करै छी हम कलकतिया वाली जे के बेटी सबके एहन गलती नहि करै जाइ छै। तोरा सबके लागी गे बेटी बाबू के पगड़ी चिरा देलही, बेटी माई पूरा देलही। सोचल सपना माटी में मिला देलही, सोचल सपना माटी में मिला देलही, बेटी पूजा देलही, बेटी बाबू के पगड़ी चिरा देलही। कथी बुझै छियै जे भागि जाइ छी घर से तऽ बड़ खुश होते माता बाप। नहि, अहाँ सब तऽ होटल नहि जाइ छी, चोरी वाला ढौआ जे रहैया माता बाप के, ताहि लऽ कऽ आइ काल्हि के जमाना कथी भागि जाइ है या उनटे कहै गे माय, मोबाइल में देख कऽ गे माय, हमर कोनो गलती नहि। कथी कहियो लड़का पर जे मुद्दा कयने छी तकरा माफ करही, ओ नहि लऽ कऽ भागल है, हम ही लऽ कऽ भागल छी। लेकिन अहाँ सब जे ओते बात जे कहै छियै ताबत काल तक अहाँके my वाला ढौआ रहैया तऽ 5 स्टार होटल में जूस लै छी, एक एगो गिलास आ 2 गो पाइप धऽ कऽ एना कऽ मुँह में सटा कऽ पी लै छी। लेकिन आइया जे है से my बाप के देखियौ आ खाना पीना छोड़ि देलकौ तोहरा बाप के। यदि कोनो गीत सुना के होतौ ना अरुण विजय ऑफिशियल में जाकर जाइए देख लिए, सब्सक्राइब कर दिए। उजरा मिठैया वाला गीत सुनने छी तो साहब? आय वो वही चैनल पर है, या हम ही सब गईने छी, बुझलाई? आब देखी गई हमरा कथी भेलै से कहै छी। बियाह दान जहिया भेल बड़ बढ़िया लाठी से नापि कऽ बियाह भऽ गेल। आ देखी केहन ससुरा के दाना पानी।